ऊपर से ससुरा से अबै छी नैहरा में तऽ कामे अरहा देतौ बकरी चरो या निया नु ओनी कतऽ भऽ गेल छै ने या ओ घास खा ने ऊपर से कोनो काम का अपना नहीं होतो चढ़ावा एगो हमरा एनिया न ओनी जो खाली हमरा कहतो हर एक काम करे लागी घरों में हम ही करिए बाहरों में हम ही करिए घर में महारानी जैसन पलल रहते 2 दिन लागे अबै छै तैयो नहीं छोड़तो काम करबो तो आब हम अइबे नहीं करबे बा जते काम ससुरा में करै छै ओहिसे ज्यादा नैहरा में करऽ पड़ी हो फोन कथी तकै छै बकरी चर दी। हाँ, चल जिसको ऊपर से माथा ऊपर से घर में गरम हैया तो गे बकरी वाली। बकरी चरा दियो। का चलेबे बकरी हमरा नहीं आवे। दई ना हमर भाई के चरा दे तो। भाई चढ़बी हवा कहाँ दूर। चल हम चरा दी छौ दुनू। कहला तू चढ़ेबे से। ए केला वाला मुंह बना के बोजी छ। हाँ। तोरा कुछ कहलियो? नहीं कहले हा। सुन ना, आगू में तू बैठा, पाछू में हमर भाई बैठियो। ये बकरी पर बैठे आ छै। तब बकरी के नेंगरी में लाठी खोचार के हुड़के उ सीधे। दे ना चरा दी छौ। ए हट बनठू कहीं क्या। भाई नहीं दो तो सीधे छोड़ा। एक सिंग मार तो से वही जाके गिरबे। रे भाई बुझाई बकरी के समझेगा कि नहीं तो हाँ। खा जाऊ। बढ़िया करे हो कोई भुटबे तो भुटबे के दई। गे गे करिकिया के बहिन गे। रे रे एकर बहिन है। ये तोरा बहिन हो मुझौसा सब कहीं के। तोर बहिन है। मुझौसा को ठोटा कहीं के बनठा। कते जिसकी है। आ सुन ना। जिसकी है। सुन ना कथी कहै छु भाई, एकरा घर वाली बनेबे? काई ना कल बियाह कर। कहीं ना कहीं ना बियाह करबी? रे तोर क्या छियो हमरे? छौरी छै कथी बियाह कर ना। छौरी क्या छियो से बोल ना, भौजाई छियो गांव घर के। माल माल क्या कहीं छियो? ना। मार के तो नहीं मार तो हम छी रे। तू कह तू कह। क्या छियो बोल ना, क्या छियो? एकर माल छी तू। माल छियो आ बोल। हां हमर माल छी तू। ले अपन आ बोल। तोरा बकरी के मार। रे तू हमरा बकरी के मार। रे छोड़ रे दाई। आ बोल। खा के खा जाऊ सारा के। घाव घर के एकरा दू दिन कहीं ना दू दिन कतू आइ अभी तक से तो ऐ करिकिया के। अरे तू बिठुआ काटबे। हाँ तो। नहीं आज जीत सकबे हमरा से, बुझल कि नहीं? 6 फुट के आई गे आगे हमर भाई कहत रहे कहाँ दून तोरा भलू चुमा लेते लेते भलू कते कते लिपस्टिक दिन खा गेल। हाँ। कते खा रे गेल। तोरा से कते कहिया मिललियो रे? लिपस्टिक खा आ ओहि गेल। गाछी में नहीं मिली ओहि बात। कहिया? हमर भाई के सामने झूठ बोल। हमर बियाह के 4 साल भला तोरा से मिलै छी। कथी कहू भाई एते चुमा लेली ने बाप रे बाप। हाँ। रे बुझल खसुआ तू कहिया तोरा से मिललियो रे? ए ओहि दिन में नहीं मिली। तोर मतार नहीं लगबी लिपस्टिक, तोर बहिन नहीं लगबी हो। हमर मतार बहिन नहीं लगबी है। कुछ नहीं। नहीं लगबी है। देखै नहीं छु तोर मतार के। कहाँ दून फिल्मों में लगेली बालकोनी में। तोर टिकट मतार ना ना तोर से चल नहीं हो बोलै छी। नहीं कहली तोरा वही होटल में मोमो खियली तू। अब कहली मोमो मोमो खियैले। खियल को गे चाउमीन मोमो। क्यों खियली एकरा? तू हमरा कहिया खियले है रे? सच्चे। हां साचो कहै छी। तू खसुआ तू बोलबे आरो बोले तू तोरा तो उठा के पटक देबू। ए चल ठीक नहीं कर हमरा सामने तोरा देखाबू हम। अब भाग ना, भाग। भाग रे भाग। देखा देबू तोरा। देखा देबू तोरा। हमर अबै छ अथी कर। चल ना। अरे चल ना। रे ते तू सब चोरी में कथी करे गेल छली रे दुनू भाई? खेले गेल रहली ओनी। अरे खेलते खेलते तोरा दिन अब अथी होतो दुनू के। ए त कथी करी खेल। एक चमेटा जे मारबू ना न, काम धंधा तो कुछ ना हो, काम धंधा कुछ ना हो। तो कौन काम धंधा तू कर अरे बाप जोरे मुंह लगाबे। त काम धंधा जाऊ तब ने। दुनू भाई के इहे हो इहे हो इहे हो। त काम धंधा तब ने काम करबी हो। देखबे तो काम बाप जोरे ओने मुंह लगै छी रे। अपने मने मारे लागे छो। नहीं कथू तोरा दुनू भाई के देखै छी हम चमड़ा हम रद्द कर देबू ससुरा। कथी देखे छो? कथी देखे छो? हाँ, अरे बाप जोरे एने बदतमीजी करती रे। बेटा जोरी एने बदतमीजी करती हो। त तू कथी देखे छो से कौन बदतमीजी करतै? ए रे कोनो काम धंधा करना अपन जीवन के बारे में सोचना रे बंटा। हम नहीं सब करबो जीवन काम के बारे धंधा। में सोच ले। सब दिन हम ही खियाबू रे। हम नहीं करबो काम एक धंधा। बात ना के खिया के कमा के खिया के सब दिन हम ही कमाबो बुरे बुर तक, बुरे बुर तक हम ही कमाबो दुनू के हम ही कमा के खियाबो। कोनो काम धंधा करके खेबे तो रहो, 2 रुपया के अर्जन करके लेबे तो रहो तू। आ 10 रुपया काल देले चाय पिए लगी से। हाँ, हाँ। हैं? नहीं कहै छौ। आ 5 रुपया के अथी राजनिवास। एकरा तो जे हमर जे हमर से हे बाजी छै। हाँ। जे हमर होची से हे बाजी छै। 10 रुपया हमरो हमहूँ देली काल चाय पिए लगी बुढ़वा के। चल अपना सब। चुपचाप जो नहीं पढ़बे लिखबे तो काम करके लागे। ए नहीं जब हम। एक काम घंटा करबे। कऽ के लेबो। हम नहीं जब काम करे। रे ये भाग ना रे भाग। भाग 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 निकल भाग निकल ससुरा नहीं तो हम देखाबो चुकन का कहता बाप जेठ बाप जोरे बुझा जे ना दियाद है। भैया रही एकर हम आ न कनिका भगले हम सब तोरा हम देखबो हम ससुरा जब काम कहली तो यही चौरी यही चौरी से वही चौरी भरि दिन नरनर नरनर करिए अई गाछी वही गाछी ओता एता बाप के जिम्मेदारी है काम करके न लती दे कहा एकरा हम कमा के दै छी जी, जी, जीवन भर अथी करे के लागी। चल ना तोरे वजह से मार खैलू ना। आ तोरा वजह से मार नहीं करियो, हमरो मारलक तोरो मारलक वो। अच्छा हां हमरा वजह से मार खैलिया कहाँ धुन तू? आ देखी ना बड़ दिमाग खराब। पिछाड़ी तक ना पिछाड़ी। कथी पछाड़ी देखी तकिए? ना पहले। या माय खोए। या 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 हे हे। कटहर। हां आय ना। ओहो रे रे कटहर रे हो रे। हां बड़ बपैया कहै छलु ना कमाए न हो कमाए न हो। बोले काम क्या के खो। ई आई सार के पूरे गाछी के कटहर काट के ये कते फरल है बोल। हाँ आ तरकारियो करब आ बेच के कमा के खाए। चल। पापा कथी कहलको कमा के खाइए या तो तोरे सार के आ तोर तोरिया आ तोरा वो एक साइड जा नीचे में हम गिराबो तोर के ला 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 तोर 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 नहीं टूट गया बहुत टाइट रे। सात करही बा बाबा गाछी पर जे चढ़ल छै लटका दियो लटका दियो लटका दियो। अरे अरे यदि असगरवा के दुनू बेटा है करही बा बाप रोपले हो गाछी नहीं बाप रोपले हो। ए कथी भेल अहाँके? तोहर नाना के गाछी रे। हमर भाई के कला पकड़ले छै छोड़। करने करने छी रे करही बा मुँह चियारी छै। छोड़ियो छोड़ियो कटहर के जे लाशा निकाल दे त तोरा लाशा में साइट दीदी करही बा। हे एना रे आउ बस जमौरा करे छी अहाँ। चल ना चल ना कथी? जहना बाप के चेर से तेहना बुझा। अहाँके कटहर में भिड़बो कैलिया? कथी कहलिए त? भिड़बो कैलिया। कथी करी छली त? तोरा जाय छली अहाँ पकड़ लेली। केकर पूछ के तोलिए केकर पूछ के तोलिए रे? आगे तो टूटे लगा देखी तो केकरे चढ़ल छली गाछी पर आ लाशा निकाल के तो दीदी लाशा गाछी पर चढ़बो नहीं करती छै। तोरा बॉडी छै जे देबू ये बाऊ। लगा के हैं क्या मजा आबि आउ गाछी पर के कोई छोटका ताई के मतलब कथी गुरका गुरका के मारबै? ले। ओ बाऊ ओ बाऊ ले कोरी ले ओ बा कोरी हवा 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 ये बाबा। चल कत चल लगा छी बाबू। बाबा ए देखो तो ए ए बकरी वाली साहब ए ए लाज भी ना लगी यहाँ सब के जे बकरी वो ये धा के चराऊ छी ने पी के ए हट निर्लज बेलाज आदमी सब नहीं तर खाऊ त केना हो आराम से बकरी धा देना ये फदका कर जे बकरी के चराऊ छी बाली में केकरो बाली आ नुकसान कर देबै मुरैन के खा जाबे बकरी के बे भगन के भगन चिल्ली के ना चिल्ली हमरा यहाँ सनका बता आदमी नहीं ना बाप के जिम्मेदारी है तो बकरी धो दे जाओ ये फदका करे छियै बहलुअन समय तो दू कट्ठा जमीन नहीं है तब जाए से अथी करैया। ए गोर लगे छै। लगे छै बाप से भेंट करे छै कि चलबे या अरे बा हे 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 ई हमरा बेटा के गेला हमरा पकड़ने छियै। करने हम चीर दे बांस लेखा से कह ए, देली। ए, रु, रु, चुप ना केना हमरा बेटा के बांस से का चीर देबी कथी कहले का मारबो कल की हमरा। ये मारबे के लियो नहीं के लियो। ए तेरी के कहला हमरा बेटा के मार लिया। पूछी ना बेटा के कथी कहले का? अरे कथी कहै छौ कथी कहलिया? कहाँ कतू कैलिया? कहै छौ नहीं किछो कहलिए। के बोली कुछ नहीं कलिया। सही सही बोलो की ना? तू इनी रह कहले कमा के खाइए। हाँ कमा के तो पढ़बे ना लिखबे तो कमा के ना खेबे तो ए हाँ तो एकरे कटहर के गाछी पर गेल रहलै कमाए कमाए। गेल छलिया तो वही लागी मार लगा। जमाने गेल छ हमरा कटहर के लाशा में दुनू बेटा सटा गेल छल। नहीं बिना देखार जे चोरी करैया। पर कमा गेल तू निकल कमा के खाए लगी। हाँ रे साहब। ना ना रे कही बा हम तोरा पूछे छियौ हम तोहर बाप छियौ कि तू हमर बाप छे? नहीं, नहीं। कटहर के गाछी पर के कमाइ छी रे? ए हम सब के कमाइ छी रे? हां अब साला मजा आइल जर मजा आइल कही बा ये बड़ा ये बड़ा दोनों एते बिगड़ल बा ये मारा ये मारा ये मारा है कते मार छी मार दे। ना ना मार देबे हम ई पूरा गांव को पूरा हमरा सुना दिए। जाओ मां बस पहले नहीं देखली जे बाल बच्चा के हम ले चुप ले मुंह बंद कर मुंह बंद कर बेकिरा मुंह बंद कर दे मुंह बंद कर दे मुंह बंद कर दे मुंह बंद कर दे। जेहने तेहने बच्चा जन्मा ले छोड़ दे छी ककरो ले रे अथी साला पूरा गांव के उपराग हमरा सुनाबैया। की कहू भौजी, ई सब ई हमरा ई त कैला कहै छौ कमाए लागे? त कमाए लाग कहते त देखी चोरी करबी? मुझे हम हमरा चोरी बोली करे गेल छलिया। जे संस्कार देबी से ना सीखा। रे तो भागले जे भागले रे। भागले जे भाग भागले गेले तू कुत्ता सब। देखो तो देखो ना, देखो जमा ये छोड़ देलकै। एमर सुनो, हम कथी कहै छी अहाँके, सारा गलती अहाँके है, बुझली कि ने? बाल बच्चा के नहीं पढ़बै छी त कोनो नौकरी लगा ने दियो, कोनो हुनर ये। सिखा ने दियो। सब लोग हमरे कहै छै कि तू ही अपना बेटा के बिगाड़ने छा। अहाँ बेटा के जन्मैने छी कि अहाँ के जन्मैले हब? अरे सुनू न, पहले बात हम ही छी बेटा के जन्मैने, तो हम ओकरा कहै छी कि बिगड़ जो। त अहाँ के बस में नहीं हबे त ककरा बस में? हमर बाते ना मानै छै, की कहू, बाते ना मानै छै। दुनू साहेब जब तक तब से जे है से हमरा उपराग सुनबैया, बाते ना मानै है। त सुनबे करब, कोनो दिन गांव से निकाला कह देता ही के करी में त हम त कहबे करब। जा, हमहूँ उमरे जाइ छी। बाप रे बाप, जेना बुझाइ छै एकरे सबके खेत दुआर है, खेत पथार है, केना चन चन बजै छै। कहै के कुछो, कहै छै कुछो। नहीं नहीं, हमर बेटा एते बड़का तोड़ल की ने गाछे पर चल चल त ओते मारलक या आ हमहूँ मारलियै। की करू हम, नहीं करू ई छोड़ा की की करू, कोन उपाय करू? न सार पढ़ै छी, न लिखी छै, न नौकरी चाकरी लगै छै। एना करै छी, एना करै छी, हम जाइ छी घरे, हम अपना सार के फोन करबै आ कभी लऽ जाब पंजाब। पंजाब में ओ काम करै छी, सार के पंजाबे में रहती, वही अपन काम धंधा करती। बुझि गेली हम।